गई तोरा कहलियो रे ईटा नहीं लगवावे ला। आब जे एमे गैठ गेले हन आब कोन रुपया लगाइए केना जे छै से गाड़ी निकलते हैं? केहन के गांव में आ गेलिए, खाली कादो कादो रहे छै। कहीं तो रहे नहीं कि रोड साइड में गिरा दिया ले, तो उधर गिरा देती रहे तो हमार गाड़ियों ने फंसती कर। हमरा कथि कहै छी कि लेबर सब भी कहीं ना मुंह बबैत रहे छौ, नीक जगह काज करै छै। नेता चौक पर राज विराज में ओतो जे छै से पान टेलर हमरा गिरबै के छै। आइ केना हम जे छै से जाइए एतऽ जे छै से। रे फूलचनमा। हां। रे की करै छै मुंह देखै छी? भऽ गेलै, भऽ गेलै। 5 से 7 गो ईटा रहि गेलै, उतारै छै पाछू से। अहाँके कहने रहौं लोडे करै काल में। लोड करे बेर में त तोरा सबके रहै छौ, था रहै छौ अंजादा ने। लोड होबे न करै छै, 1000 15 सौ ईटा त अयबे करै छै। फेकी ले एक एकटा के ईटा खा। हम थोड़े देल जेत रहे, लेकिन तोरा दिमाग नहीं रहो। पीछा हम कहै छलियो गाड़ी देखी त नहीं बताओ, थोड़ा जा दियो, जा दियो। आ की भेलै रे, फंस गेलै त निकाले रे, थोड़े खाली कर पूरा आधा। भऽ गेलै, भऽ गेलै। एकरा देखियौ ने सार, हम कहै छी कहियो दारू पी के नहि अबै लए, मुँहे भरि देबै एकरा। रे रामू, आब कहै छियै ई सब दिन दारू पी के आबि रे जाइ छै। फूलचनमा, रामू के कहि जल्दी जल्दी अथी कर ले। रामू त और खत्म छै। खत्म छै आ बियाह करे ला तब चलैत रहै बच्चो कनैत होइत घरे। बाबू के सब दिन कहै अहाँ छै चुप हमर ने, बियाह करा। अहाँ त और दिमाग के अथी केने छी। हमर बेटा कनैत होत बड़ा। बेटा कानैत हेतै। अहाँके कहलहुँ जे अहाँके काल्हि अहींटा पहुँचायब। उतना बड़के छोटा 6 महीना के बच्चा के छोड़ के लिए अहाँ के चक्कर में। अहाँके हम कहलहुँ 1-2 दिन में या काल्हि हम पहुँचा देब, त ई हाल हमरा गाड़ी के नहीं रहते रहे। ई खेत में आके जे गैथ गेलै हन, आँय, आब हम कतऽ से कोन डीसी जराइए, ओकर फेर जे जुर्माना केना हेतै, कते लेतै जल्दी भाड़ा चलू नहि न तऽ लेतै। हमर दूल्हा कहतै कि कहीं घूमे भागि गेलै मौगी। है सुनू, एक काम करैत रहे हमरा पर। देखियौ तऽ फेर देलहुँ, भऽ गेल। एक काम करै छियै, अगर हम जे स्टार्ट करियौ, डीसी चार्ज मंगेबै स्टार्ट कऽ दियौ तऽ ओकर जते पैसा हेतै से अहाँके दिअ पड़त। हम केना पैसा देब? मालिक छी अहाँ, हम कथी रे करब? फूलचनमा, हाँ। की करबही? दोसर जे छै से कोनो के देखही किरान के। एक बेर कोशिश तऽ करियौ ने स्टार्ट कऽ के, एस्केलेटर पर बम अबियौ ने, स्टार्ट करियौ ने। एहि लए तोरा कहलियौ रहए जे एकर अखन नहि ईटा पहुँचतै, 4 दिन के बाद एकर ईटा देनाइ छै, ई गाड़ के हाल नहि हेतै रहए। हम जाने के लिए फैस जेतै गाड़ी खबर तू उधर हम तऽ अपना जाने कहिए रहल। चल चल चल, धक्का मार, धक्का मार। बगला जादू करवा बाबा की जय हो। मालिक नहीं निकलता नहीं आदमी। चालू होय वाला। की निकलते रे? हाथ से नहीं तोरा ठेलाई छौ त चल दांत से उखाड़। 10 से उखाड़बै? हाँ, दांत लगा। दांत लगा त। हे, हे। ऐ, कथी में दांत लगा? केहन जे छै से बेवकूफ बुड़बक जे छै से हे यौ, हमरे कहैया ओहिमे दाँत लगबै तऽ अहाँ पैरेमे दाँत लगबै छियै। रे दांत से रामू। उखाड़तौ अपना सब छोड़ रे नहीं। फूलचनमा त और खत्म छै। यौ, मालिक लग कोई निकाल हाल कर अपना में सब सुन भागि न जो, कहै नहीं छी। तऽ आइ हालत खराब कर देतौ अपना। ई ट्रैक्टर कोई हाल में नहीं निकले वाला है। 1 क्विंटल के तऽ अपने छियै, तै तऽ लोट पारा रोज धसले जाइ छै, तऽ निकलतै केना? है अहीं नहि देख कहलियै टपाबै ले, आब देखी कोन हाल भेलै, ओहो दुनू छोरा भागि गेलै। मालकिन नहीं तमसा, चलो ना रस्सी केकरो घर से लबै, मोटका वाला बांध के दुनू कोई खींच लेबै। मोटरसाइकिल छै जे तू गिर गेलै हन, आ मोटरसाइकिल के रस्सी लगा के खींच लेबही। चल जेसीबी आनि कऽ तकर बाद ओही से जे छै से आब टानल जेतै। जेसीबी वाला पैसो बहुते लेतै लेकिन। आब जते पैसा लै, लेकिन हमरा तऽ गाड़ी निकलबाबे के छै ने। केहन पागल के जे छै से आबि गेलहुँ टेलर ईटा खसेलियै। नहीं तोरा 5 टेलर लऽ कऽ गिरल छौ। यहाँ हमरा राज विराज के नेता चौक पर अखन गिरैतो रहे, कते नीक रहे, आ तब फँसि गेलहुँ आबि कऽ।